कंपाउंडर। हाँ साहब। एक महीना हो गया, अभी तक कोई मरीज नहीं नजर में आया है। की कहू, एक महीना से सही में एकोटा परसेंट नहीं आवे अपना पास। की करल जाए? की करल जाए बेटे, ये अपने एते नया नया छै ने, एक महीना भेलै तऽ कोनो बेसी दिन नहि भेलै। देख भाई रो, अरे गधा छी रो, चारू गामा से कोई नहीं सुनै जाइ छै। हो भगवान, आ कह तू ई सब आई नीक बात छै। देख जा, हमरा जे गोहाली में धऽ देने, आब ना छै रानी पट रानी लगे घर में सुतल। अब कह तू ई सब हो छै, लोग आदमी सुनै छै। हो समाजो जे है ने, बड़ा बुर्बक लोग जे आइ काल्हि के डेट में। हमरे सबके जमाना में नीक चलैया, आ या तऽ या तऽ या करी चलिए। आब जे है पूरा बिल्कुल खराब भरल जाइ छै। नहि कहै छै कहावत में, चारि गो बेटा राम के, दशरथ के एको गो काम के नहि। सएह हाल छौ हमरा। अरे दिल फेंकना चारो काठी भेला तोरा हो। अरे मर जेबो तोरा, चारू टका के कोई मिल जेतो। मरो जाना तब ना। ना जेबै रो, अखन जे हम जे मर जेबो चारू टका के, हम जे एतऽ छियै तू सबसँ बड़का छी। हमारा जगह पर तोरे जे सुतार नीक है तू कहतो। की भेलै यौ दोस्त, यौ की भेलै यौ? दोस्त, की कहू अहाँके, बड़का कहै छै ई के हमरा कोन छोटका कथी करि देलकै, देखा दो तऽ के छह तऽ। अरे छोटका सब नहि रहै छै, ओ नहि घर कोन गाम कहै छी, 4 दिन 3 दिन लगै छै, ओ तऽ 4 दिन 3 दिन नहि लगै छै, ओ तऽ जाइ लए ओतै रहै छै छोरा। हमरा कोनो फोनमे सुनाइ दै छै। एको दिन एलै एको बेर देखै लए तोरा? आ महीना महीना हमरा लए 800 रुपैआ भेजै छौ, कोनो महीनामे 500 भेजै छै, तऽ हम ककरा दै छै? तोरे ने दै छियौ रे। बहुते दै छै, कए गो रुपया देलह तू? अच्छा अच्छा अच्छा। कथी ला लड़ै छियै दुनू दाइ? की भेल बाबा, की भेल अहाँके? हमरा गोदी है तऽ हमरा तऽ जो ढोले नहि एके बेर। कथी? या मोहर से ढाले छै, ओ मोहर से निकल जाइ छै। तऽ कथी है से बता तब ने। ओकरा के रोक दे। तोरा अरे भाई, नहीं जे धरे छियै ने मुँह में, तेना जे पचाइ देने आ निकल जाइ छै। कथी निकलै छ? अरे भात कहै छियै तऽ भाते निकल गोरबा कहीं के। आ तोरी के। हम अपने मरल जाइ छी। कथी आ भेलै? तोरा सबके कुछो ना पूरा बड़ा। कनि देखियौ तऽ दोस्त, कथी भेलै, कनि देखियौ तऽ। कथी? अरे देखबै, रुकू, हम देखा दै छियै। अरे कथी छियै यौ? बाबा, कथी छियै ई? आ जी के देखियौ, दोस्त छियै ने। हाँ, दोसर डॉक्टर लग लऽ चलू ओकरा तऽ। अहाँ कथी के लिए ई? नहि ककरो नहि बजै। नहीं दोस्त, अहाँ के लिए कथी कथी के लिए मार? कथी छला? नहीं देखलियै अहाँ कथी के लिए? केनो ने केनो दोस्त माँ कन्या की कहू, दोसर डॉक्टर लग लऽ चलू। झाड़ा फिरने छलै बाड़िए मे। चुप चुप चुप, नहि बजबै ककरो लग, नहि तऽ हल्ला। हम ककरो लग नहि बजब, झाड़ा फिरने छलै। चलू चलू, हमरा डॉक्टर लग लऽ चलू ना यौ दोस्त। चलू चलू दोस्त, चलू। उठू उठू बाबा, हाँ उठू उठू, हाँ तऽ एकदम, हाँ हाँ दोस्त, पकड़ू पकड़ू दोस्त, पकड़ू कनी दोस्त। हमरा तऽ मालूम नहि। दोस्त यौ, लाठी लाउ ने, वएह की उठा। अहाँ बुढ़ा पटै को देखना है दोस्त। हे दोस्त, अहाँ मुझे नहि समरैया की? आइ दोस्त, केना ने समझतै? केना ने समझतै? गोटा भऽ छै, की कहू। आ लाठी तोरा दै छियै, चल ने हो, लाठी लाउ, लाठी दियौ दोस्त, लाठी दियौ। आ दोस्त, एगो बात बताउ ने। की? कतऽ लऽ जेबै एकरा? हॉस्पिटल लगबै, नया। कोन हॉस्पिटल में? नया हॉस्पिटल खुलैया, राम के माने नाम छियै ओकर। राम के सीमा है। बहुत बढ़िया डॉक्टर रहै छै यौ। चलू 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 चलू। डॉक्टर नीक छै कि? हाँ एकदम डॉक्टर नीक छै, चलो यहाँ। भैया हो, ये कोन गाम छियै हो? राम के सीमा। हॉस्पिटल कते दूर छै एतऽ से? यहाँ नजदीक सामने में देखै छियै। नजदीके में छै। तोरी के एते दूर छै। दूर लऽ जे बस कनी दूर छै, चल न और। हमरा तऽ हमरा बुझाइ छै तोरा सबके कोनो शादी छौ। चलाब के चलाब के मारि कही कथी कहलियै? काम खुला दुकान है और कुछ नहीं ना? ई दवाई लोग हम वाला ठीक है, आ ई दवाई 3 दाब के 2 महीना का पियो। डॉक्टर साहब हमरा बहुत सर्दी भगा ले। नहीं सुने छियै? हमरा सर्दी भगा ले बहुत। सुने हियै? कथी कथी कहलियै? सर्दी भगा ले बहुत हाथ। देहात में सर्दी भगा लिया। दवाई लिख दिए, गोटी लिख दिए, से बताओ। दोनों लिख दिए सर। दोनों? जे जल्दी ठीक हो जाए। ठीक है। सुबह के 4 गो अहाँ गाँव में बर्फ बिकाइ है? 4 गो बर्फ रोज खाओ सुबह के, शाम में 5 बजे के बाद 2 गो बर्फ खाओ। ठीक है। ई दवाई लोग हम लगा। फीस दियो, फीस दियो। कते जा? 50 रुपये का दियो। जाइए हम। यो डॉक्टर साहब छियै यो। दोस्त की हाल दोस्त? यहाँ क्लिनिक छियै? हाँ यहाँ क्लिनिक छियै दोस्त यो। हेलो डॉक्टर साहब छियै यो। सुनबे में दोस्त है सुन। यो डॉक्टर साहब। हाँ की भेलै, की भेलै? दो तोरी सुनबो नै करै छियै। बेटा बेटा कुर्सी पर बैठो, ऊपर चढ़ो चढ़ो चढ़ो। बता यो कहि दक। बैठो बैठो। यो डॉक्टर साहब दोस्त सामान के चढ़ाइयो न त गिरने पड़त। चढ़ाओ चढ़ाओ। बैठाओ बैठाओ बैठाओ। यो दोस्त अहाँ बुझे नै समझैया। पूरा खत्म ये दोस्त। बैठाओ पारे जनार यो, ई कुर्सी पर बैठाओ पारे। यो आराम से बर्तन पे बैठाओ ने। दोस्त बुढ़वा हाथ नहीं बचल। त तोरे पाना आइ के कनि नीक से पकड़ू यो। पूरा खत्म ये दोस्त। यो अहाँ सब सुने नहीं, ये परसेंट पूरा कमजोर है की कना यो डॉक्टर साहब कना पूरा कमजोर भगल यहाँ पूरे कमजोर भऽ गेल छै। डॉक्टर साहब की कहिए एकरा त डायरेक्टे भ गेल। दोस्त डायरेक्ट भगल कोई बात ना करल, पूरे भगल लिए। हम कनी बता दीजिए, बता दीजिए ककरा बतबै छियै यो डॉक्टर साहब? चलैत रहै छै यार कंप्यूटर। नहीं दोस्त कंप्यूटर त चलैत रहै दोस्त यो कंप्यूटर छियै। ओ दोस्त समझ में आली त कंपाउंडर छियै। अच्छा कंप्यूटर छियै। हमरा समय नहीं है ठीक है, हम डॉक्टर के बोला रहल छियै। अगर पूरा सीरियस है की नाम बाजू तो करी, नाम की छियै? हमर नाम भेल बाबू। आ सब जगह ढुकल, सब जगह ढुकल। नहीं समझलियै। डॉक्टर साहब फोन लगेबै। लगाइयो कनी जल्दी लगाओ। हाँ हेलो हेलो डॉक्टर साहब यो ये तोरी के जल्दी आओ ना। ये ले परसेंट से बड़ी भयंकर है, मगर बड़ा डेंजर है। जल्दी आ जल्दी। हाँ हट जाओ। ठीक है यहाँ छी डॉक्टर या। कनी आप मुड़ी उठाइयो, कनी मुड़ी उठाइयो, मुड़ी उठाइयो। की भेलै हिनका? अब सब समस्या बताबियो। देखियो एकरा दिनो में जाइ छै रातिो में जाइ छै। सीरियस बात है। ऊपरो से जाइ छै नीचो से जाइ छै। लेटो लेटो ओकरा लेटा जल्दी। देखो देखो पर देखना। लेटो इसको लेटो। चेक करो इसको। इसको रखो इधर। दोस्त यार टांग तो नीचे ना है यार। हां यो दोस्त। ए डॉक्टर साहब अहाँ ने बुझे छी ई एना किया है छै? देखिए आप डॉक्टर के पास आ गए हैं ना। हां सब समस्या का नहीं तो ये ना है छै ना। आप शांत रहिए, आप शांत रहिए। नहीं हमरा तो बड़का बारी है छै, हम समझना नहीं कि अन्ना करे छी अन्ना भऽ जाइ छै। दो बीमारी है ना वो। हां बीमारी में ई आए वो आदत खराब है। की आदत खराब छै? टांग ऊपर नीचे। दोस्त छौ कंपाउंडर से की बात की जाम डॉक्टर साहब से डॉक्टर साहब कनी अहाँ देखियो कनी। अरे इसका इसके तो नीचे वाला पूरा ढील है। कथी ढील छै यो डॉक्टर साहब? सर उसका नीचे वाला गड़बड़ है। नीचे डॉक्टर साहब कथी गड़बड़ छै एकरा? अहाँ के बता दै छी। चेक करो कनी परसेंट को उठा। हां हल्का हल्का बस बस कनी घुमाओ तो ना। एगो घड़ी ले आलो। कनी मुंह बाबिया जोर से। अरे इसको तो 450 बुखार है। ई कथी छियै डॉक्टर साहब यो? थर्मामीटर है, इसे बुखार एलईडी वाला ले नया नया में निकल ले। एलईडी वाला कथी कहै छै एकरा? थर्मामीटर। इससे बुखार चेक किया जाता। थर्मामीटर? थर्मामीटर। थर्मामीटर? अरे नहीं रे भाई, थर्मामीटर जी। दोस्त यो कैसे होता है थर्मामीटर कथी है छै? ये बस बुखार के डिग्री नापे वाला है छै थर्मामीटर। बुझलियै? थर्मामीटर नहीं छियै, थर्मामीटर छियै। कते डिग्री के बुखार छै से नापल जाइ छै मुंह में घुसा के। अच्छा ऐसे ऐसे पता चले है, ऐसे पता चले छै। अच्छा अच्छा इसको कुर्सी पे बैठा, हम दवाई दे रहे हैं। उसको बैठाइए कुर्सी पे बैठाइए। अब दवा दवा लिख देते हैं। पकड़ो दोस्त छौ। चलो चलो चेयर पे बैठो। अरे आराम से आराम से कथी करै छियै यो अहाँ? आराम से बैठाइए, आराम से बैठाइए। दोस्त बाबू के धोती खुलल संभाल न दियो। सुनिए सुनिए, और उसको 2 महीना पानी मत पिलाइएगा। 2 महीना? 2 महीना दवाई दवाई खाया। हम दवाई लिख दे रहे हैं, पानी मत पिलाइएगा। लाठी दियो। बढ़िया सब अहाँ से बेसी हम लिखने रहती है ना। हम अहाँ नहीं रहती है, हम ही रहती है। अच्छा ठीक है। लो, लो। 1 लीटर पानी में 2 किलो मिर्च का पाउडर डाल करके उसको सुबह शाम पिलाना है। 1 किलो पानी में 2 किलो मिर्च का पाउडर डाल करके उसको पिलाना है मरीज को। ठीक है ठीक है। छोट के एक गिलास करके